हाँ, साँझमे तोरा हम कहने रहियो भेज देले पेपर, तऽ की करली? भेज देली घर पर? हाँ, हेतै ले भेज दे, सवेरे सकाल भेज दे। हमहूँ करबै तैयारी, काल्हि फेर भोरे मतलब निकलऽ पड़तै कॉलेज जाय खातिर। ओहो लए नहि हेतै। हम से ओकरा फोन करि कऽ कहि दै छियै, तू भेज देलह। बौआ, हम फोन करि कऽ कहि दै छियै। कथी भेलै? कहली कनिका मोबाइल दू ने। अरे, काम करै छै, रुको जाओ ने, फोन करऽ दियौ। काल्हि हमरा आरके एग्जाम छै, एहिठिन अहाँ मोबाइल मांगै छै। फोन कर, ई पेपर ला कऽ नहि आयल छै सर्विस से, अखनी दिमाग खराब आयल छै। रुक, भौजी छियै रे, मोबाइल मांगै छै। बौआ, कनिके खाली दियौ ने, 5 मिनट खाली। अरे नहि छै, जाओ ने, काम करू ने। हमर माय के बहुत जोर मन खराब छै, की कनिका बात करबै? हॉस्पिटल में छै हमर माय। तऽ लए कऽ कथी एलियै एहिठिन? मोबाइल संगमे नहि केने लैया, भैया जाकऽ केना मोबाइल कीन देल एकटा। अहाँ कनिके देर खातिर मोबाइल नहि दऽ सकै छी बौआ? कने देरमे बुझै छियै? पहिला कने देरमे कते चीज छूटतै हमर? हैं, एक तऽ कॉलेजमे हमरा एग्जाम छियै, पेपर नहि एलै सारके। काल्हे पठेलियै तऽ पेपर नहि एलै। आओर उनटले हमरा जखनी फोन करके ओकरा पेपर मंगेने छै, ठीक अहाँ मोबाइल मांगै छै हमरासँ। एना कैले बजै छै बौआ टटाल जखन? हमरो तऽ मजबूरी बुझू अहाँ। की अहाँके मजबूरी बुझब हम? हैं, जाकऽ भैयाके कहियौ, हँ, बड़ चलबैके यऽ, बड़ फोन करैके यऽ ने, तऽ जाकऽ भैयाके कहियौ जे हमरा एकटा बड़का मोबाइल कीन दै लए, बुझलियै? आ एना जे हमरा डिस्टर्ब करबै कोनो काममे, ओ अहाँके नहि कहि देब से। बेसी अगर रिस उठेबै कहियो तऽ हमरासँ नहि लगब, से हम पहिले कहि दै छी। हम बहुत बड़ नीको आदमी छी, बहुत खराबो आदमी छै। कहियो भए जायत अहाँ झगड़ा झगड़ी आ भए मारि खा लेबै कहियो हमरा हाथसँ। नहि रे, की कहबो। मोर फुटा बजर खसुआ। भौजी, टुनकी दिमाग वाला खराब एकटा करैत मोबाइल रहै छै। खातिर हमरा धमकी देखबै छै सरदुआ तू? हँ। अखनी तक में तुम्हार लक्ष्मी के रूप देखली, काली के रूप देखना छी कहाँ? आ तोरा नहि। बाप गाम के रास्ता हम देखबो छु। अच्छा ठीक छै बौआ, अहाँके मोबाइल हमरा नहीं चाहिए, अहाँ बात करू। तऽ जा। आइए। र र र, देखी बकरी पढ़ू ये सबटा तोरी। के माय गे, मर्तबा तऽ आबै छै। फुलचोभी, अपन दिमाग लगा ले। अरे, कथी भेल? कथी भेल? कतऽ धत पकायल चलि जाइ छी? कथी लए गाने छी से बुझू ने। हम अहाँके घर वाली छी कि हम अहाँके भाई के घर वाली छी, हमरा से बताउ। की कहलक से? कथी लए एना उटपटांग बात बजै छै, से कहू तऽ? की कहलक छोड़ा? कुछो कहलक? रही कथी के लए कहै से बुझू ने। जे चीज अहाँ कहियो ने हमरा कहलियै, से अहाँके भाई हमरा कहलक गऽ। कहू ने, अंगना में कोई इज्जत नहीं छै हमर। साला दिमाग हमर एक रति अंगना से जहाँ कतौ जाइ छियै तते टेंशन भए जाइ छै ने, ये भइए जाइ छै। की कहलक से हमरा कहू तऽ। कथी कहलकै कहू अहाँके? उ कहै छै अहाँके भाई एक रति अल्टर या कुछो कहने तऽ आइ चीर के सार के नहि सुखै लए दए देलियै ने, तऽ केकरा से पंगा लेलकै? राम खेलना से साला जे नहि सोचने रहियै से ये केना- आब लोहा गरम भेलै ने, आब ओहि पर छै हथौड़ा मारे मोन वाला। तऽ कहियो- ये सुनू ने। साला मिर्गी उठ गेल छै मन, तखन कहै छै जेना मुरे के नहि मचारै छै। तऽ सुनू गर्दन के ने। जाके सार के की कहलकै से हमर हमरा कहू बात तऽ। पहिले सुनू की ने। कहलकै कहू ने, दिमाग लागि गेल छै हमरा। उ कहै छै, आइ भैया अनपढ़ गवार छै, नहि पढ़ल छै, नहि लिखल छै, अहाँ कथी देख ओकरा से शादी केलियै? अरो साला रो। हम पढ़लो- करिकबा। कहै छै कि हम पढ़लो लिखलो छै, हमरा सरकारी नौकरी हो, तऽ अहाँ हमरा जरे भागि जाउ, से अहाँके भागि से बात कहि देलकै? हाँ। जीते ने खून पी गेलियै ने साला। कहियै हम आइ कारी से ने ओकरा चितकाबर आ सिले में बनेलियै ने। हमहूँ अपना बाप के बेटा ने। बाबू माय रहे घर में कि नहीं रहे? नहीं छै कोई ना। नहीं छै। चलू आइए सार के, चल आइए, राब दे हमरा करिकबा। तू मसोमात के बहुत छियै रे। छोड़ दियौ ने जे छोड़ चलै देबै? छै। छोड़ै वाला बात छै? सार के खून पी जेबै। बाबू। की भेलो रे? कतऽ? कतऽ गेल रही अंगना छोड़ कऽ? छोड़ा के बोला, माय के बोला, जल्दी बोला। ए, भेलो की? छोड़ा के बोला, माय के बोला, भेलो की? रह न। की भेलो कनिया? की भेलै हे? ये काँटी बलेसरा काँटी ठोकबो ये अंगना मे। पागल छी रे? एकोटा खून नहि रहै देबै, गंदा खून भए गेलो ई। ए, पागल छी? की भेलो? की कहलकै? की कहलकै? पुरवाली के की हमहूँ बुझबै कहलकै? तब ना। एगो बाबू, एगो जे कोई नहि कहना हेतै, कहै छै भैया कोन पढ़ल लिखल छौ? हम पढ़ल लिखल छियै, काल्हि भने हम नौकरी करबै, सरकारी नौकरी। छोड़ ओकर चक्कर, हमरा साथ में चल, हम भागि जेबै। एते हाला क्या? ये बात कहे के ओकरा साहस के अरे, पुगलै गो बाप। एगो हल्ला नहि करबही तैयो हेतै। साला दिन ए, तोरी के रह न रे। छै हमरा ओते हल्ला नहि करना, हल्ला कथी ले बात बजबत सब छै चुपै चाप होय वाला बर्दाश्त हेतै। घरवाली छियै हमर। दौड़ल गेल हवा तब खेत में कहेला। अंगना रहबी तब ने, अंगना छोड़ देने छी दोसर दुआर पकड़ल। ककरो द्वार पर छै तऽ फेर चलि नहि अबितियै। बनसरा माटी ससारा के मन तऽ कहै छै। ए, रुक रे। कोन छौ कोन ओकरा बाहर कतौ हेतै ये। ओकरा बोला दे। की बोलबो, की बोलबो? की बे कहलियो ने। तोरा छोटका छोड़ा की केलकै से? कहलियो ने। आँय? ए, एने सुन ना। हल्ला कर ए, बजै के कथी जरूर ला- ए, कथी मारै छी? कहलियो ने, देखै छी। ए, रो- कोन आदमी छै देखै छी? हमरा हमरा मारै छी? कोन आदमी छै देखै छी? बात की ठीके कहै छौ। फौसरी खोटे छै, फौसरी। ए, टोल फौसरी खोटना नहि भेलै देखै छी? आब ई ककरा ककरा कहतै? था नहि। ठीके कहतै। किछो नहि भेलै, घर के मामला छै बौआ। तोरा छोटका छोड़ा दाखल को से द्वारा कहै छियौ। छोटका छोड़ा एकरा गारि तारि पड़ि देलकै बड़का छोड़ा। हमरा नहि पढ़लकै, हमरा नहि। तब हमरा कनिया के कहलकै हमरा संग भाग। तोरा एहन के बात कहै छौ बजै लए? बजै लए के कहै छौ? ए, निकल रे, ए, निकल रे, कोन निकल न, कतऽ निकल? ए, निकल, ओकरा बाहर कर, ओकरा बाहर कर। तू जे अखनी- जाबै या नहि मारबै तब हमर देह नीचे बजै नहि। छी कोठला से तोरा था छौ। हमरा होश नहि छौ अखनी, तामस केकरा लए बजै छी? ए, रामदेवा जाइ छै छै एहिठिना, फांसी लटक के रामदेवा। मरि जेबै। केना केना कर छौ देखले बाबू, कुछ भए गेलौ ने जानमे तऽ तोहर कसम कहै छौ, हाय हम जिंदा नहि अरे रहबौ, पहिले हम गप नहि बुझै राखबौ छी। से परिवार के कुटी कुटी काटि देबौ, जेल अरे खाता सुन ने कहै छौ, सुन ने रे। सुनबै हम। देखै छी रामदेव केना केना करै छै। फसली कहीं लटकि जेतै तऽ बहुत समस्या छौ। देखी बो खातिर जे छोड़ा करै। बोलै छियै। ए एने सुन न, तोहर छोड़ा जे की कहलकौ ई बीरपुर बात जे भाग। थे तू तऽ रामदेव और बीचे में केहन बात बाजै छी ने। कहै छै कोन बेरा नीक जो बात जो कहै छै जो जो अपना द्वार पर कतऽ जो, जो जो अपना ए, द्वार पर जो, नीक अपना गप द्वार कहै पर छै तऽ और जो, जो जो अपना द्वार पर जो। ले जाइ छियै हम। बात खोचैत रहै छै बीच में, अपन फुसरी खोटैत रहै छै, इंटरेस्ट लैत रहै छै। केहन न जहाँ घर के बात छै, हमर घर में बुझि लेबै हम। अगो बाबू, हम यहाँ का तामस बुझना छियै, यहाँ सी रहू। आइ दूध का दूध पानि का पानि नहि भेलै तऽ फेर हम अपना माय के कोख में कथी लए जन्मलियै? यहाँ का तामस हमरा मालूम छै। मुसमारा दवाइ समझ के यहाँ तिल के चटनी खेना रहियै, ई तऽ बड़का बात छै। एहिपर बैठू, यहाँ एहिपर बैठू ने, बात के फैसला यह हेतै। अखनी हेतै, अखनी हेतै। कोना छी रे, कोना छी रे कापुत रे, करिकबा निकल रे। की भेलै रे? कथी लए एते हड़बड़ करै छी? ओहिठिना जे तू बजैत रही, तू बुझै छी ने बीच बात। में नहि बज बाबू, अखनी कुछ रह न, ओहिठिना बीच में बजै रहे रामदेवा, ककरा ककरा छोड़ा कहतै? के शोर नहि कर पहिले। तकर बुढ़िया था केना नहि। छौ बुढ़िया? यहाँ के कहै छी ने, यहाँ घर नहि जेबै। नहि मरतै रे, एते गोला में मरि जेतै मरे तुरंत। ना, मर जेतै तऽ मसमा तऽ हम हेबै, तू नहि ने हेबी। अरे नहि मरतै, एते गोला में से कतऽ जेतै? यहाँ मन नहि छोट करू, जल्दी निकाल ना। अरे कोना गेलही रे उ छोड़ा? एक एक पैसा टेंशन नहीं लिये हम। अखनी घर वाला यहाँ के खुटा सन छी ना। घर में छी कि कोना छी रे? या ने तू गोहाली में छी रे, या ने निकल न तू रे अखनी। सोए लेबै अखनी नहीं, एक तऽ चमड़ा छोड़ा लेलिए तऽ कथी ले बजै छै राम खेलना छै कतै छोड़ा कुछ सुतल? कह के भाग गेलै कि काला छै। हला दही ना तू, ना तऽ देखी जते पकड़े तो काटि। कोना गेलही रे झुल्फी वाला छोड़ा रे? बाबू, आबै छियै। या जल्दी आ। मीठ बोल। बुढ़िया छौ सुतल ओहि घर में? ना नहि छौ, माँ कहाँ छै? एतै आ 3 नंबर चोट पर। एतऽ कह, एतऽ एतऽ। एतै आ ने, कहै छौ कथी? तू ई घर दुआर रह देबही कि केना करबही? क्यों रह देबही कि रह न तब मारिए रे, रह, रह न तब मारिए रे। तू कर भी केना? रह न तब मारिए, रह न तब कर भी मारिए। केना रे? रह न तब मारिए कर रे। भी केना? देखी केना रह न तब मारिए। केना केना करै छौ? रे रह न, रह, रह न तब मारिए रे। भैया देख देख, अहिना करके मारो तऽ फेर भेल। मारा दे हमरा भरतार से हम कहि। अकरो से बुझा दे। भेलै कथी? अकरो से हमरा मारा बुझा देबी कि नहि मारा देबी? अकरो से भेलै? बुझा दे। आगि लगल। ये आब ने भेलै। हाँ, हमरा से बौआ पंगा लै छै और तोरा लगतो। अखनी तऽ शुरुए भेल छै, अंत भेल तऽ बाकी छै बेटा तोर। पागल भागलो भैया। रह न रे। जाबो तोहर खून नहि पीबो न। रह न, एकरो से बुझा दे न रे। पागल भए गेलो भैया के, पागल भए गेलो, भए गेलो। फूल में कापूत। अरे रह न, रह न, रह न। कापूत। अरे कापूत। अने जा। भैया पागल भए गेलो। अने जा न, पागल भए गेलै की भेलै से तोरा कहै छौ। एकटा बात कहत। बाबरी जुल्फी दे। की कहली बीरपुर वाली के तू? हम ओकरा हाँ। जेठ भऽ जाय, माय दाखिल है। बस मारबे करै छी, पहला बार सुन दो तब नहि। पहिले एकरो बजा दे, बजा देबही कि नहि? कपार के दुई खुंडी की काटि देबो। कहली बीरपुर वाली के तू? ओकरा हम हम ओकरा की कहलियै बुझि वाला, ओकरा हम की तू कहलियै ओकरा? पढ़ल लिखल छी हाँ। आ उ अनपढ़े छै तऽ की करबी? ओकरा बहुरिया के तू लए के भागि जेबही? लए के भागि कहै जेबही। छियौ रह न रे। देखिए, मारही अगर भैया नहि। मारो तो फेर हमरो रिस चढ़तो, हाथ उठ जेतो ओकरा पर। नहि, हाथ नहि उठ उठा। जेतो आइ। आइ देखै छी पागल भए पटक गेलो। देबै, देबै। एक हजार वाला ना छै, दाम लागि जेतौ, राख। नहि, हम तोरा बीचे कपार के भांग देलियो ने त कहना रही हाथ। ए कथी ले कहलियै ओकरा हमरा संगे भाग? चुपचाप। ककरा हम कहलियै भागै लगू? कनिया के। ओकरा बोला पहिले। हम छियै। हम ओकरा भैया फोन जी, करै अहाँ कहलियै। हम अखन निकलू अहाँ ओकरा। अहाँ कहलियै कखनी हमरा कहली? भागो, अखन कखनी? झूठ नहि बाजू बौआ। कखनी? झूठ नहि बाजू, हमरा से कहि देलियै। अहाँ कहलियै ने भैया तऽ नहि पढ़ल लिखल छै, नहि कुछो छै। दिमाग घुसक, दिमाग घुसक गेल यौ पहिले। अहाँके दिमाग घुसकल गेल यौ। अगो भैया पहिले बात सुनी ने, तू मारै छै कथी? बात मोहा सुनी मोही ने। कहलको ने बाबू। ये पहिले सुनो हमर बात। कहलको कि नहि कहलको? कखनी मोहा मोही। कहलकै? हम ओकरा की कहलियै? कखनी ए, कहलकै? जखनी हम पता लए के एलियै तखनी अहाँ कहलियै ने से भैया नहि पढ़ल या नहि लिखल या, ओहि अनपढ़ गवार संगे अहाँ जिंदगी कैले बर्बाद करै छै, हमरा संगे भागू। तखन तऽ अहाँ हमरा से मोबाइल मांगलियै, हम ई कहलहुँ हमरा ने। घर में नहीं नहीं रहे, हमरा घर में, हमरा घर में ई कथी छै? ई जे कथी? ई जे कथी? मारि दे, मारि दे सब। हमरा घर में, हमरा घर सब में, गोरा मार। हमरा मारि दे घर सब में। गोरा, देखी सब मारै छौ हमरा। हमरा घर में की सब छै? मारै छौ ओकरा, ऊ ओकरा हम कुछो नहि कहलियै, इज्जत सब मारै छौ। हैं? इज्जत प्रतिष्ठा। आइ हमरा देखी ने, आइ हमरा इज्जत सब मारै छौ, प्रतिष्ठा। देखा दै छियै हम। ए कतऽ जा ने तू? इज्जत प्रतिष्ठा लीलाम करै ले। झूठो बोले त ई रहो कोनो ठीक। कोन घर छै तोरा चिन्हल छ? तोरा जते हम बिगाड़ने छी। चीर देबो पकड़ के, आरा लए के आरा मशीन में जाके चीर देबो। हम नहि किछो कहलियै। आ दिन से हमरा बहुरिया के तू बजा देबी ने, सार जबान खींच लेबो। हम तो अपने भैया के जबान बहुरिया नहि बोलेबो। हम नहि किछो कहलियै तोरा कनिया के। ई तुरंत के ताकि देबी त आँखि के डीम नहि बाहर कर कहली, देबी। नहि कहली। साला छोट मुंह बड़ी बात। भौजा के कहते। कहलियै तोरा भौजा, भौजा होइ छै माय, हे माय देखिल उ जे गेलै जे दिन से बाबू हम खम मार। परेश परेश के खियलको, परेश परेश के खियलको से छियै। हां, सब गोरा मार ना हमरा, ओकर बात सुनै छै, हमर बात कोई न तोर सुन। के सुनतो? तोर मुँहे पर तऽ कहै छौ। तोर के सुनतो? परोछ हम के ओकरा कहै की छै। कहलियै? ओ हमरा से भोर के ना मोबाइल मांगलक, कहलकै कि मोबाइल रह लो। दे, रह दे। हैं? हमरा कहलकै मोबाइल लो। झूठ नहि बाजू। मोबाइल हम नहि देलियै। कहलियै, कहलकै ओकर झूठ भैया नहि के कीन बाजू देलक। हमरा से। ओतबी से के फाइन भए गेलै, हम तऽ कते ओकरा आगि मोबाइले लागि मांगलक। लगबै छै सुनी माँ पहिले। झूठ नहि बाजू हमरा से, हम कहि देलियै। पहिना में आके काले काले देह देखी तऽ झाझर भए गेल छै, फूलि गेल छै। ए बाप, भाय भाय के विश्वास ने, भौजी के विश्वास छै। देखी ने एते मारते मारे। एकरा दुनू बाबू रे कम। देखी भरि देखी की बजै छौ। ए खम नहि कान, नहि कान। खम गोतरा के मारली ने सब गोरा, आब ले तोरे आर के सब गोरा रह, भौजी आर के रहता, हमरा आर के हम जाइ छियो। कतऽ जाइ छी? जेबो कर ने। जाइ छियो ने ले। जो ने, जेबो कर ने। हम कहलियै ने। बुझबै एकटा बेटा नहीं छै। जन्मेलो छै रामचंद्रा, दुईटा बेटा छै रामचंद्रा के। जो ने, एकटा नहियो रहबी तैयो साला रे। हेतै। कापूत देखली बाबू? लेकिन एकटा बात तोरा कहि दै छियौ। देखली अखनी? नहि, हमर गप बुझले ने, यथार्थ बात की छै, हकीकत। हकीकत। कनियो के कहि बजेला, उ थोड़ा बजेला केलकै, बजल नहि देलियै ने, तू बजे देली। बाबू हकीकत आ खून जे वएह गरम छियै। भए गेलो फेर तू के जे कहलको उ सही हकीकत जरूरी छियै। छै। हाँ बाबू। जरूरी छै। हमरा पूरा विश्वास छै। तोरा विश्वास होना चाहता। हमर घर वाली छै, हम विश्वास करै छियै ने एकरा गप के। हमरो पुतहु छियै ने, हमरो ने विश्वास होना चाही। तऽ कुछो बजलौ अते दिन। लेकिन यदि नकली बात निकलि गेलो बिना पाद नहि सके ने। तऽ तू बुझै छी जे ओकरा अपन जनमल ओकरा केना के मारलियै, तब अनकर जनमल के जे मारि लगल लगतो तऽ भागे के पेड़ा नहि नहि भेटतो। छै कोनो बात। तो सही हम बात चता कहलकै। देलियौ। से पुछलियै? हाँ कहलकै जाउ यहाँ, ओ अनका खातिर मरे के काम नहि छै। सार के ओकरा खत्म कए देबै, आइ दिन से दोसर बात करतै, ताकबो टा करत आँखि बाहर कए लेबै। ओ यहाँ ई बात नहि बुझियौ। हाँ रे बाप, अंगना मे बुझाइ चलि गेलै सब प्राणी, आब ने भेलै। बाप रे, एकटा मोबाइल की माँगि लेलियै, ई तऽ मोबाइलके हमरा धमकी दिअ देलकै। माय नहि देलको तऽ बाप नहि देलको, आ ओहि मोबाइल नहि देली ओहि खातिर तऽ नौ गधाके मारि खेली। तू कहि देलियौ हमरासँ पंगा नहि ले, तऽ एली हमरासँ पंगा लै लए। आ पड़ि गेलौ ने भारी, एहनेते भेलौ। अभी तऽ शुरुआत भेल छौ, अन्त हेलऽ तऽ बाँकी छौ। आब तू हमरासँ मुँह लगा कऽ एक रत्ती देखिहऽ, एहने इलाज करेबौ तोरा। आब हमरा सही चीज भेट गेलै। देखली छोड़ा किरदानी? कते मारि खेलकै से सोच। मारि अरे तोरी के, मारि ओकरा नहि खेतै तऽ उ कल्याण छै ओकरा। बाबू एक ई देखी तऽ गो के छियै। धमकी दिया देलकै, माय नहि देलको तऽ बाप नहि देलको, आ ओहि मोबाइल नहि देली ओहि खातिर तऽ नौ गधाके मारि खेली तू। एहनेते भेलौ, अभी तऽ शुरुआत भेल छौ, अन्त हेलऽ तऽ बाँकी छौ। आब तू हमरासँ मुँह लगा कऽ एक रत्ती देखिहऽ, एहने इलाज करेबौ। देखली? सुनि कऽ तऽ कपारे दुखाए लगलै। ओ काल्हि खुमा कते मारली हमरा बा। गो बाबू, हमरा हाँ? सब फोड़ि देलको मारैत मारैत, बात न बुझऽ लगै छै। बात नहि बुझैत रही, कहैत रही सुनि ले ले, तऽ कते मार सुनि नहि लेलक। आँय? कते मारि तोरा खेलियै। कहियो जे तू किछो बाज तऽ तू बाजही बाजऽ केना? दैत रही। तामस है। बाते तेहने रे, तामस केना नहि? सुनी गे माय, कम मारि नहि, मारि। एना एहन सुनी, के जे एना सुनी तऽ- सपोर्ट ए, करतै। एना सुनी, काल्हि खमा जे कहैत रहियो जे हे बात सुन, तऽ नहि भैया के बात सुनै छली, भौजी के बात सुनै छली, हमर बात ओकरा सुनैत रही। तोरो कहलियो बड़बा तऽ तू मारे पर मारऽ लगल रही अंदूनी हमरा। रे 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 रे, एना सुन। हैं? ई ई तऽ भाय गाड़ी छियै लए ई। के हिटिर हिटिर। एहन एहन भाय रहतै तऽ भए गेलै। तू चुपचाप रह, तू किछो न बाजबी। फोन कए देतै एनामे। तू चुपचाप रह, तू किछो न बाजबी। हमरा दए कुछो नहि बजबी। आप सोगारती छी छोड़ा, आप से तेना सोगारती तोरा। छै ई। एकरा रे। समझाबै नहि छी। समझा देलियै, सब कुछ समझ गेलै। तोहर बहुरिया अंगना के लीडर तऽ नहि छियौ, देश के प्रधानमंत्री तऽ नहि छियौ जे ओकरा हुकूमत में सारा परिवार सारा लोग चलते। की कहै छौ हमर बहुरिया हमरे हुकूमत में छ? कहियो आवाज उठेना हेतऽ, मुँह लगल कहियो जवाब देना हेतऽ? देखा देलियै ने बाबू, आब तोरो आरके सोच आ तोरो आरके कर जे होइ छौ से। की देखा देलकै रे? की देखा देली? देखै छी फेर अखनी हाथ सुनी तोरा छोड़ि कहै कऽ। छौ। की कहै छौ ई? आब जते बच्ची एकटा बात कहतऽ, तू पढ़ल लिखल नहि छी तऽ अते दिमाग लगबै छी, आ जे 10-11 क्लास पढ़ना छै ओकरा मुँह से घिजै छौ, मुँह नहि तऽ घिजै छौ। ओकरा से दिमाग अगर कम हेतै। रौ, अते तू लांबो वाला रे। अपनामे केहन छी ने तू जे छेबे केल छी। गे, देखी देखी एमे एमे देखी एमे करै देखी छी गे? देखी कथी देखबै हम ओहिमे? वीडियो देखी ने ओहिमे के छियै, की कहै छौ? धमकी दिया देलकै, माय नहि देलको तऽ बाप नहि देलको। ई तऽ बीरपुर वाली छियै। हँ कहै छौ की सुनी? आ ओहि मोबाइल नहि देली ओहि खातिर तऽ 9 गधा के मारि खेली तू। की बजल बात एकरा मुँह पर बजऽ नहि दही, जा बजे मुँहे में दही। लेकिन की करना छै? बाप रे बाप, हेगो की केना छै बाबू? आँखि से लोर हम कहिए हमर भाय लक्ष्मण छियै, लक्ष्मण साला कतबो मन के मनाबियै लेकिन एहि जनिजाति के बात में पड़ि कऽ अपन भाय लक्ष्मण सन भाय के कह तऽ मारै छलियै ओकरा नहि, हमरा कलेजा में चोट रौ। लगै छलै। तोरा नहि लगै छलै एको रत्ती। हे चुप गे, कते सुनी तू तोरा बजली, कहै छौ तोरे रे। टा बेटा छौ, हमर भाय नहि छियै। रे ये कहियो एक चमेटा मारने रहियै एकरा। ढोल गवार शूद्र पशु नारी ये सब है ताजन के अधिकारी। रह हमरा जा दे। बुझै छी? एकदा एकरा वार्निंग दए दै छियै, चेता दै छियै, आइ तारीख से जे हमरा घर में कोनो आइ वातावरण तारीख से नहि, तब ओकरा ओकरा ई बुझा पड़ो, ई बुझा पड़ जाना चाही आगो बाबू जे सब सुन गो, न, जे बाबू सब गो, कोन बाबू सब, घर में हम बाबू बसै सब छियै। बात के हम पढ़ि के अपना भाय के हम एहन के मारलियै गो बाबू सब कर। ए जवान छै, आइन बिरोग लेके जेतै, उ तऽ दिमाग लगेलकै तब ने आइन बिरोग ले वही पर जाके, एकर गलतिये ने रहे। एगो ओकर रूप के नहि पहचानलियै हम गो। एकर गलतिये ने रहे। रह बाबू हमरा एकदम जादे से तू देखी है छौ तऽ है छौ, न तऽ हम चलि आबै छियौ। तोरा नहि छै आबै के। से तू बुझि लही। बीरपुर वाली कोना छियै? हाँ? हाँ कथी बाप भेलै? रे बाप, यहाँ के मानलू लेकिन यहाँ के कथी यहाँ के जे हम जे चीज नहीं सोचने रहिए से चीज यहाँ यहाँ के अपना से ज़्यादा हम समझै छलहुँ, लेकिन यहाँ हमरा साथमे विश्वासघात के लिए। गे my गे my, एना कैले उठपटांग वाला बात अहाँ बजै छियै? कथी भऽ गेल से? आबो यहाँ कमतीमे अपन गलतीके महसूस करू। हम कहै छी यहाँके कुछो छी तऽ घरवाला छी हम, यहाँ हमर घरवाली छियै। बहुत घरवाली आ घरवालाके बहुत सम्बन्ध रहै छै भीतर तक। ओकरा यहाँ पर हम विश्वास नहि करबै, हमरा पर यहाँ नहि करबै तऽ ई नहि चलतै, ई समाज नहि चलतै, ई संस्था नहि चलतै, ई घर परिवार नहि चलतै। लेकिन यहाँ एते विश्वासघात हमरा साथमे करबै हम नहि सोचने रहियै। अहाँ हमरा फरिछा के कहू, सही सही कहू, कथी धोखा देलू अहाँके जे एना बजै छी? अहाँ कोन चीज के धोखा देलू? बारे बारे जना बुझि की पड़ै छै, एकरा कुछो नहि मालूम छै, कुछ नहि एकरा मालूम छै। एते चौक भए कऽ बजै छै अहाँ जे जना एकर कर्तव्य नहि छै बाबू। सुनू ने, अहाँ कहै लए की चाहै छी हमरा कनिका फरिछा के कहू, क्लियर से कहू तऽ ने हमहूँ बुझबै जे कथी गलती हमर छै। यहाँ जे बोलै छियै ने, यहाँ जे बोलै छियै तऽ हमरा देह के रुआ रुआ खड़ा होइए तामस। की कहब अहाँके, यहाँ यहाँ एको दा महसूस करै छियै हमरा से गलती भेल हम छै? आइ तक कोनो गलती केबे नहि केली तऽ महसूस केना करू हमरा से बताउ तऽ? कोन गलती एहन केली जे महसूस करऽ पड़तै, पछतावा हेतै हमरा? सच्चाइ गप कहू तऽ बैठू बैठू, सच्चाइ गप कहू तऽ हमर भाय अहाँके कटु वचन कहलक, खराब बात कहलक, एकदम साँच साँच हमरा से छुपाउ नहि। हाँ, अहाँ से हम कुछो नहि छुपायब, जे कहब से सही कहब। हमर भाय अहाँके कोनो खराब बात कहना छै से बात मात्रे हमरा कहू, हाँ या नहि, या दुएटा शब्दमे। एकटा बात कहू तऽ, अहाँ हमर घरवाला छी, अहाँके हम अपना जान से ज्यादा विश्वास करै छी, तऽ अहाँ से हम केना झूठ बजबै से कहू? अहाँके भाय हमरा गलत बात कहलकै, गलत चीज कहलकै तब ने हम अहाँके कहलहुँ। तऽ आइ हमरा पर विश्वास नहि करै छी? माय बाप जे कहैए से मानै छियै? साला यहाँ पर विश्वास नहि करतू ने तऽ लक्ष्मण सन भाय छलै हमर, जहियासँ जन्मलै एक चमेटा नहि मारने छलियै भायके, लेकिन यहाँ पर विश्वास केलियै तब ने ओकरा तऽ हमहूँ एहि घर मारलियै, ओकरा दर्द भेल छै, हमरा महसूस करै छियै हम। तऽ हमहूँ एहि घरमे एला हमरा 6 साल भऽ गेल अहाँके घर अहाँ साथे रहल, यहाँके नहि कुछो आइ कहलक तक हमर भाय। अहाँके हम कुछो कहलू? कोनो गड़बड़ केलू? गड़बड़ केलक अहाँके भाय तब कहलहुँ। ना कहै छी हमर भाय अहाँके मानि ले कुछो कहलक सही है। हँ, कहलकै तैं कहै छी अहाँके। ए ठीके वएह बात छै। बाबू बाबू गो बाबू जा ना गो माइयो के कहि आबै ला। कैल हल्ला कर ओकरा सब। हाँ की भेलो भेलो बात? बैठो। बैठे ले पंचायती करे ले हम नहीं गेल छी। तेरी वाला में तू बुझबी न कमती में बात बुझ न। हम पंचायती नहीं करे। एको दाबि गाल नहीं लगा दै छै। नहीं नहीं जो हमर ई कर्तव्य छी। तोरा कहलियो ना अनपढ़ गवार लोग एते बुझै छै जे पढ़ै लिखै छै उ कथी करत हेतै। नहीं तो एकर मतलब ई हमरा भजा के खाइ छै। नहीं खाइ छ? भेलै ने ओहि हिसाब से। कथी अहाँ सब बजै छी? अपने में अपने बजै छी, अपने में अपने अहाँ सब बुझै तू जे छी। ओहि छोड़ा पर उ छोटका छोड़ा पर एहन आरोप ठोर लगेल कने हँ। चपर चपर उठे छै गलगढ़ी के ठोर। उ जे तू जे ओहे सही छियै, सही में हमर ठोर है ने चपर चपर सही। उड़ै छै, कोनो गलत नहि छै अहाँ बेटा संग। साला मन कहिया कि फसड़ी सही लगतै आ तऽ गलत। मरि जी। सही गलत अखनी निकलि जेतौ तोरा सही गलत। गलत रहबै तब ने हमरा डर रहतै। हम तऽ किए सही छियै, हमरा डर कोन बात के? सही सही तऽ तू तेहन छी ने अखनी छुरी लए कऽ तोरा काटे वाला छी, तेहन छी गलत। हमरा काटथिन कि अपन छोटका लाडला बेटा के काटथिन? तोरा काटि कऽ भगा देबो, अंगना से नहीं रह देबो। गे म्या तू मुंह नहीं लगा, भतरा दबिया छ, भतरा दबिया निकाल ना लाता भूत बात सामान थे गे। की कल के बाबू तखनी ढोल गवार शूद्र पशु नारी ये सब है ताजन का अधिकारी। ई बात बुझते है, महसूस कर लगे नहीं निकल के लात बाबू को मोबाइल ई अपने मन तऽ गबै देखो छै दे खाउ उ छियै लात उ। मोबाइल। देखो दे हले देख कथी है एहिमे से एहन? आब ने भेलै। बाप रे, एकटा मोबाइल की मांगि लेलियै। ई तऽ मोबाइल के हमरा धमकी दिअ देलकै, माय नहि देलको तऽ बाप नहि देलको। आ ओहि मोबाइल नहि देली ओहि खातिर तऽ नौ गधा के मारि खेलही तू। एहनेते भेलो, अभी तऽ शुरुआत भेल छौ, अन्त हेलो तऽ बाकी छौ। आब तू हमरा से मुँह लगा के एक रत्ती देखी ह, एहने इलाज करेबो तऽ। जो ना मुंह ताकै हमरा छी जाइ छी। दबिया निकाल ना। ये कोन एहि पर नाक दबिया रहा जे हमरा थाहो न छी। दबिया अथी तर में दे गोला तर में निकाल लगे। ये ए, ई तऽ मुंह ताकैत रहै छी। ये सुनू ने पहिले हमरो बात कनिका सुनि लियौ ने। बाबू केना की कहै छी हमरा से कहू। ओकरा बदल देने जे ओकर एकरा गलती नाक झोंट काटि के जल्दी से ना तुरंत गाम हमरा से अंगना निकाल से निकल। हमरा बेटा के मार हमर मार भाय के आरोप लगेल के एकरा ए। नाक झोंट काटि के निकाल देबै घर से। 2 महीना से 10 ना भेलै छोड़ि देने छै। ई कहै छै, रह ना रे। आगे। रह ना कहै छौ। 2 महीना से 10 ना आबै ले छोड़ि देने छै समधी। कारण छै ने ओकरो जीव बीत गेलै। कोई कहतै एकर काम छियै? कोई कहतै? हाँ हम केलियै गलती, लेकिन गलती कथी छै सब पुछलियै हमरा से। कथी लए एना केलियै से पुछलियै अहाँ सब? केलियै गलती और किछ? कोई एकटा गारि पड़तै ओकरा फांसी सजा नहि भेटतै। गारि के जएह सजा हेतै वएह भेटतै। की कहलकै हमर भाय? की कहलकै? कथी लए कथी गलती लए? भेल? हम पता खरीद गेलियै ओकरा से कनिका फोन मांगलियै से लाउ कनि हमर my hospital में बीमार पड़ल छै, हॉस्पिटल में भरना छै, बात करबै। तू हमरा से फटल ऐ मैं ने देलको तोरा बियाह में मोबाइल, ई ने देलको अपन से से मांगी। आ दुई रंग के बात हमरे कहलकै, कहलकै आइ दिन से हमरा मन पीत जरेबै तऽ दुई थप्पड़ देब लगा कऽ। तऽ केना ककरा रिस नहि कोन उठतै? बुरा कहलको? मारलको नहि ना? अहाँके नहि लगल बुरा, लेकिन हमरा लगलै। तोहर my बूढ़ छलै, मरि तऽ नहि गेलै, आखिर में मोबाइल नहि देलकै तऽ तू समस्या के तऽ हल नहि केलही, लेकिन रामखेलन रे। समस्या के बढ़ा देली। रे हम एकटा बात कहै छौ, उ एहन के बनेलकै बात के, हमरा ई बात कहल रामदेवा सुनि गेलै ओहिठिना, उ 10 गोला लए बजतै, उ बात छियै रहलै नहि। हमर बाप के इज्जत प्रतिष्ठा रहलै। रहलै एक बात से दोसर बात मारि लगलो भी ने, उ आ छोड़ा इज्जत गेलो भी ने। उ छोड़ा वीडियो बाबू सुन ना। बाबू जाबो हमरा सोझा से ई नहि जेतो ने रे, जेतो। रुक ना। आब ये अंगना में हम 1 मिनट एकरा भैया निकाल। ओ भैया छोड़ दे ने गो। निकाल जा ना जाहि। रुक न, रुक न, बड़ अखनी तंगनी तंगनी सब उकतेबे न करले आब अखनी बौआ, ये उकतै गलती छी। भैया गेल, हैं? माफ कर। बुझलियै बुझलियै जे गो बाबू सब गो बाबू गो भैया। सब गो भैया के हम सहोदरा के हमरा सब कपाल पर मारी केस उठि बुझलियै जेतौ। भैया, ओ चुप बाबू। ना, चुप चुप देखी बुझलियै भैया ओते दिन से मतलब ओते देर से उकतेबे न करलियै आ लगले हमरा उकता गेलै। बुझलियै भाभी के की कहै से गलती छलै, आब ने ओकरो से उ की माफी मांगतै, हमही छोट छी हमही माफी मांगि लै छियै। हम बुझलियै हमरा भोर खना गलती भेलै हमरो पुतह। उ कहतियै जे हँ मतलब की कहै छै लव फोन, मम्मी से बात करतियै। कॉलेज के एग्जाम रहै, छौड़ा के सर्वेसवा के कहने रहियै कि जे पेपर ने आबै लए, पेपर नहि ने एलै। आब वहाँ हम फोन करै छलियै, हमरा टेंशन रहै, आ ओहि बीचमे चलि एलै, पता राखलकै, उठिने हमरासँ फोन मोबाइल मांगऽ लगलै। आब ओहिके टेंशन रहै तऽ हमहूँ ओकरा फटकारि देलियै, कहलियै कि जाउ भैयासँ कहब कि जे अपन कीन कऽ दै लए एकटा। अरे तू तऽ कहबे केली तोरा टेंशन दोसरे रहौ, लेकिन ई आरोपे लगबैके रहै, मारे खिबैके रहै तऽ हमरा कहतियै यहाँ के भाय हमरा से मुँह लगेलक। जे लेकिन भेलै से केहन भेलै। गलत आरोप लगेलकै। गोर लागै छै हमरा, गलती भऽ गेलै। हाँ, तऽ माफ भौजी केहन? भौजी माफी मांगते ने, हमही माफी मांगे छी ओकरासँ, जे भेलै से भेलै, नहि छोड़ बौआ, देबै, यहाँ छोड़ देबै। माफ कर बुझलियै, दियौ, मारबो करबै बौआ ने बाप से माफी माफी मांग पहले बाप से, नहीं तो हम तुरंत देश निकाला करबो हम। आना सुनू निके रहो सुनो। छोड़ दे बाबू, छोड़ रे ई घर के बात छै, घरे में एक तऽ ई गलती केलकै, ओकरा मोबाइल नहि देलकै, दोसर ई मोबाइल नहि देलकै ताहि कारण एते अथी भेलै। हाँ। गलत इल्जाम लगेलकै एकरा पर। ई बात घर के बात घरे बुझि जैतियै ठीके रहै। आइके बाद एहन रमदेवा गलती नहि बुझलकै ओ ककरा करा लए कहतै, इज्जतो पड़लै। दोसर ई यदि गलत कदम उठा लेतियै तऽ मारलियै सब बाबू मिल के जाके मने मरियो सब। छोड़ दे तो टेंशन नहीं ले, छोड़ ताहि दुआरे नहि हमरा ई चीज भाय भेलै, कतऽ से अबितियै? ई चीज नहि भेलै, नीक नीके दऽ के जाइ छै। आब से एहि परिवार में एहन तरह के कलह नहि होना नहि चाही। हेतै कहियो। ओकर मन बढ़ले रहतै, शासन नहि नहि रहतै। करतै। आइ दिन से अंगना में नजर उठा के ताकि देतै तऽ ओकरा डीम गो भागि भैया, देबै, गो से हम कहि दै छियौ। छोड़ दे ने, भेलै ओते की भौजी ओते बजैत रहै छै बेकार में, ओकरो किछु मन किछु कोई कोई की फुरले जे एहन बुद्धि रचलकै रे? आगो बाबू गो, हमरा तऽ बुझि की ए, पड़ैया। पढ़ल लिखल नहि पढ़ल रहै छै लिखल ने, रहतै तब ओकर ने दिमाग रहै छै बुझतियै। दोसरे दोसरे। हाँ। खुरपाती दिमाग लगा देलकै, छोड़ दो बात। मूर्ख चपाट छै, तोरा की बुझतै? रे ई बात कतौ कोई नहि बजबै। जे हो तऽ हमरा कोई याद नहि की गेल बाजै छै। टोल पता लड़। हाँ रे, ओकरा के तोड़ के जाके अरे सामने कहाँ रे, बड्डे मार लिए गो तखन बाबू, बाद मारबे गो, करबी हमरा तऽ। तऽ की कहब। आँखि मुँह फुलि फुलि गेलैया। छोड़ दे, छोड़ दे। चल बौआ चल, दवाइ कीन दै छियौ तोरा, चल चल चल, टैबलेट कीन दे। एहन दुनिया चलि एलै, मोबाइल नहि रहै, नहि रहितियै तऽ की की हुलुक बुलुक जे कोदारि हेतै ओने दुआरे पर है छोड़ा नहि तन हुलुक बुलुक ताकल कोनो उ राइते में चलि गेल भाग। के रे? इएह तोरे छोटका छोड़ा उ आ, बीरपुर वाली। चल निकल, ए चल निकल, कहैत रहियै हम ओहि साला सबके, चल निकल, ए चल निकल। ठीके गप। निकल जो, निकल। अंगना में कहै छौ अंगना से निकल तू। अंगना में बड़ फेर के छौ अंगना से निकल, चल अंगना से निकल, चल अंगना से निकल। खराब आदमी कहीं के नहीं तन इंटरेस्ट लेना घुरै छै, इंटरेस्ट लेना घुरै छै, लोकके किछो भी तो एकरा इंटरेस्ट लेना घुरै छै। कहै छलियै जे रौ एहन एहन आदमीके नहि कही, तऽ बीचेमे ओ दुनूटा छोड़ा कोइ ने किछो बुझै। खैर ओ अपन आदमी समझा कऽ कहि देबै बुझि जेतै, लेकिन एहन बाते नहि भेल छै तऽ हमरा अंगनामे लोक की करतै? किछो नहि करऽ सकतै। एक आदमी एगो लाइक कऽ देबै, अहाँ सब चैनल के सब्सक्राइब कर दियू। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।